नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। ई कार्यक्रम में फेस टू फेस हम छी गुंजन श्री। एहि कार्यक्रम में हमसब गप करै छी अपन अतिथिसँ, आगत अतिथिसँ, विभिन्न रास मुद्दा पर मैथिली के केंद्र में राखि कऽ। आइ हमर जे अतिथि छथि से छथि लक्ष्मण झा सागर। लक्ष्मण झा सागर के गाम छनि तरभिठिया, घोघरडीहा लग ई गाम पड़ैया। हिनकर वृत्ति अकाउंट्स में रहल छनि। ई आर के कॉलेजसँ पास आउट बी कम कऽ कऽ कलकत्ता जाइ छथि, कलकत्तासँ फेर आसाम जाइ छथि, आसामसँ फेर कलकत्ता अबै छथि। मैथिली आसाममे जे एखन जीव रहल अइ ताहिमे एकटा प्रमुख योगदान लक्ष्मण झा सागरके सेहो छनि। कलकत्तोमे विभिन्न रास कार्यक्रम वा पत्रिकाके माध्यमसँ हिनकर लेख वा हिनकर पोथी, कविताके पोथी प्रकाशित छनि, प्रशंसित छनि। आइ हिनकासँ गपशप करब मैथिली पर केन्द्र भऽ कऽ विभिन्न जे मैथिलीमे गप छै, जेना किताब, जेना कविता, जेना संस्मरण, जेना आलोचना, जेना आरो आन आन विधा जाहिके लेल लोक लक्ष्मण झा सागरके जनै छनि, ताहि पर केन्द्रित ई गपशप रहत। सबसँ पहिले सर स्वागत है अहाँके। बहुत बहुत आभार गुंजन जी, बहुत बहुत आशीर्वाद। सबसँ पहिले हमसब ई बुझऽके प्रयास करै छी जे गामसँ कलकत्ता जाइ छियै पढ़ि कऽ, तकर बाद जे कलकत्ता के ओहि समय के जे स्थिति रहे, बाबू साहेब चौधरी के समय रहे न, ओ मैथिली के आंदोलन के ओ समय रहे, ओहिमे केना इन्वॉल्व होइ छियै, अपन जे कैरियर जे सोचि कऽ गाम से कलकत्ता जाइ छियै से कतेक कऽ पबै छियै, नहि कऽ पबै छियै, मैथिली के की काज सब करै छियै, एहि सब पर गपशप करैत। लेकिन मुदा एहिठाम हम शुरू करै छी गाम से जे यात्रा अहाँके शुरू होइया ताहि पर हमसब किछु जनतब चाहै छी, गाम से कलकत्ता तक। बड़ा नीक प्रश्न केलहुँ हेँ। गाम हमर कहबे केलहुँ ठरबिटिया आओर घोरडीहा, ओहिठाम ड्योर स्कूल। हमर प्रारम्भिक जे छै से तऽ हमर मामा गाँव बेलुचामे भेल पढ़ाइ लिखाइ। तीसरा चौथा तक लोअर प्राइमरी हम मामा गाँवमे केलहुँ। आ मामा गाँवमे धियापुता केहन होइ छै से तऽ बुझने छियै, बड़ा अगत्ती रहियै बच्चामे, तऽ सबके ई लड़का आगू जाकऽ बड़ा अगत्ती भऽ जेतै। तऽ हमरा पिताजी सबके जहन खबरि भेटलनि जे ई बेटा हाथसँ चलि जायत, तऽ ओ हमरा गाँव लए अनलखिन आओर पुलिसगढ़मे नाम लिखा देलखिन। आ ओकर बाद हमर जे दादी रहथिन मैया, ओ हमरा कहथिन जे तब पिताजी हमर नौकरीमे लागि गेल रहथि, विभिन्न विभिन्न व्यसनमे ओ उलझि गेल छलाह। हमर पितृ सब बड़ा बढ़िआँ पढ़ि लिखके नीक नीक नौकरीमे सब छलथि हेँ। तऽ मैया हमरा हरदम कहथिन जे देखी बाप तऽ ओहिना भऽ गेलौ, से तू जे मोन लगाके नहि पढ़मे तऽ तोरा सब कहतौ जे ओकर बाप एहन छलै तैँ बेटो एहन भए गेलै। ओ हमरा बालपनमे जहन हम चौथा पाँचमे हम रही, लागल जेना कतहुसँ हमरा एकटा दिमागके खोलि देलक, खिड़की खोलि देलक। हमरा ओहि समयमे ई संकल्प दिमागमे लऽ लेलहुँ जे नहि, हमरा से नीक लोक हमरा पढ़बाके, आगू बढ़बाके, किछु करबाके। ओहि संकल्पके सङ्गे अपना अहाँके आश्चर्य लागत गुंजन जी जे विद्यार्थी लोअर प्राइमरीमे फेल केने रहै आओर नानाके से कहला परमे ओकरा पास कऽ देल गेल छलै, से बच्चा चौथामे जाकऽ क्लासमे सेकेंड करै छै। एकर मतलब छलै जे हम पढ़ैमे लागि गेलियै। ओकर बाद ओहू समयमे मैट्रिकमे बोर्ड होइत रहै, तऽ सातमाके जे बोर्ड भेलै ताहिमे 2टा फर्स्ट केलकै, एकटा हम, एकटा पिजगढ़ेके छलखिन हेँ, नाम बिसरि रहल छी, हमर मित्र छलथि से। तऽ दुनू गोटाके एके नम्बर, हमरा एखन तक मोन अइ, 701 701 दुनू गोटाके रहै, हमसब फर्स्ट केने रही। फेर हम ड्योर इसकुलमे जाइ छी, जहन कि हमरा तुमरिया इसकुल जेबाक चाही, किएक तऽ ओहिठाम हमर बाबा हेडमास्टर छलाह। लेकिन तुमरियामे चूँकि कॉमर्सके पढ़ाइ नहि रहै, तेँ हम ड्योर इसकुल गेलहुँ, ओहिठाम कॉमर्स रहै। पिताजीके शौक रहनि जे हमर बेटा जे छै सी ए पढ़ै। पिताजीके संगी एगो तरडिहाके हमरा इलाकाके पहिल चार्टर अकाउंटेंट कृष्णानंद राय रहथिन, तऽ हुनकर कोन साल के बात छै सर? ई बात कहि रहल छी हम 1964 के आसपास, 64 के आसपास। ओ कृष्णानंद रायके जे सी ए के कमाइसँ जे गाममे हुनकर बढ़ोतरी हुअ लगलनि सम्पत्ति अर्जनमे या प्रतिष्ठामे, से हमर पिताजीके रहै जे हमरो बेटा सी ए करय। ओहि लए कऽ हमरा कॉमर्स रखा देलखिन। ताबत तक हमर अपन किछु जुझबुझ रहै नहि। हम कॉमर्स पढ़ऽ लगलहुँ तऽ विषय हल्लुक रहै कॉमर्स, साइंस आर्ट कॉमर्समे हम एखनो कहै छी जे कॉमर्स तीनूमे सबसँ हल्लुक विषय छलै। तऽ हल्लुक माटि बिलाड़ि कोड़ै, हमरा पढ़ैमे नीक लागि गेल आ बढ़िआँ भेलै जे हम आठमोमे जे छै से हमर बढ़िआँ रिजल्ट भेल, क्लासमे सेकंड करऽ लगलहुँ। एहिना फर्स्ट सेकंड करैत करैत संयुक्त परीक्षा जहन भेलै, जाहिमे तीनू साइंस आर्ट कॉमर्सके आओर सेक्शन 2टा रहै, तीनू सेक्शन मिलाकऽ जहन परीक्षा भेलै, ओकर रिजल्ट निकललै, ताहि रिजल्टमे हम फर्स्ट केने रही, जहन कि आइ तक रिकॉर्ड नहि रहै ओहि इसकुलमे जे कॉमर्सक विद्यार्थी फर्स्ट करतै, किएक तऽ मार्क कम अबै। हमरा फर्स्ट करैमे सहायक भेल हमर लिटरेचर। ई एकटा गुंजन जी हम अपन कहब टर्निंग पॉइंट लाइफके, जे हम जहन 8वीं क्लासमे रही तऽ हमरा बाबाके ओहिठाम जाय इसकुलमे, ओहिठाम मिथिला मिहिर अबै, आर्यावर्त अबै, इंडियन नेशन अबै, तऽ ओहि आर्यावर्त इंडियन ओशनमे हमरा ओतेक स्नेह नहि हुए। मिथिला मिहिर जे देखियै ने, एहिमे नेना भुटकाके चौपाइमे जे देखियै लोकसभके अपन गामक नाम सङ्गे अपन किछु लिखैत, तऽ हमरा चूँकि अपन गामके, हमरा गामके लोक चिन्हैत नहि रहै बाहरमे, हमरा कहऽ पड़ै जे तिलाठ लग, तिलाठसँ पश्चिम, सुदैसँ पूरब, पिलुसगढ़सँ उत्तर, साङ्गीसँ दक्षिण, ई हमरा ओहि बालपनमे से बड़ा अखरै। तऽ हमरा रहै जे हमरो नाम, गामक नाम जे निकलितै तऽ कोना निकलत, किछु लिखऽ किछु पढ़ऽ। तऽ हम मिथिला मिहिरके बड़ा चावसँ पढ़ऽ लगलहुँ आ ओहिमे हम धियापुतामे जे होइ छै चुटुक्का तुटुक्का ई सब लिखनाइ शुरू केलहुँ, मिथिला मिहिरके पठबऽ लगलहुँ। विश्वास नहि करब, हमर पहिल रचना छपि गेल, 68 ईस्वीके बात छियै, पहिल कथा छपि गेल। फेर देखऽसँ लागि गेल जे आर्यावर्तोमे लिखी, ताहि समयमे हिन्दी मैथिलीके बोध ओतेक नहि रहै जे की लिखऽके चाही, हिन्दियोमे छपि गेल हमर 68मे पहिल रचना दुनू हमर मैथिलियोमे आओर मिथिला मिहिर आओर आर्यावर्तमे छपल 1968मे। लिखऽ आबि गेल। रचना तखन छपै छै जहन सम्पादक बुझै छै आदमीके लिखऽ अबै छै, किछु तऽ सम्पादक छापि नहि देतै। मनोबल बढ़ल, मनोबल बढ़ल, तकर बाद धीरे धीरे से फेरसँ हम जहन ओतऽ फर्स्ट केलहुँ तऽ ओहिसँ सुविधा ई भऽ गेल हमरा जे कॉलेज आर के कॉलेजमे हमरा स्कॉलरशिप भेटऽ लागल। स्कॉलरशिप भेटऽ लागल तऽ गार्जियनक सपोर्ट नहि, एहि दुआरे जे हम जे साहित्यमे आबि गेलियै तऽ सब धियापुता सब कोर्सक पढ़ाइ पढ़ै छलै आ हम ओहिमे चोरा चोरा कऽ से चुटकुला लिखी आ लिफाफ एकटा कीन कऽ अनियै, ओकरा पठा दियै हम मिथिला मिहिरमे। पिताजी एक दिन देख लेलथि, जतेक हमर लिखलहा सबके फाड़ि फाड़ि कऽ फेक देलखिन। थोड़ेक निराश तऽ भेलहुँ, लेकिन मधुबनीमे जहन आर के कॉलेजमे तऽ फ्रीडम भेट गेल, ओतऽ कोनो पिताजी नहि। सर एना किया ओहि समयमे कमोबेश एखनो वएह स्थिति छै जे कोनो पिता जहन अपना बच्चाके साहित्य करैत देखै छै तऽ ओकरा चिंता होबऽ लगै छै, ओ अगेंस्टमे जाइ छै, की एकर की कारण? एकर कारण ई छलै हँ जे हमरा ओहिठाम लाइब्रेरी छलै हँ, तऽ लाइब्रेरीमे प्रेमचंदके गोदान कफन ई सब पिताजी पढ़ने छलखिन हँ, तऽ हुनका मनमे ई बात रहनि जे साहित्यके जे होइ छै, साहित्यकार या कवि जे होइए ओकर स्थिति बड़ा फाका कस्सीवला रहै छै। ताहि समयमे ओ कमलेश्वरवला आओर या अहाँके धर्मवीर भारतीवला छवि हुनका दिमागमे नहि रहनि, हुनका प्रेमचंदक ओ कफनवला दिमागमे ध्यान रहनि, आओर जे ई जे पढ़त तऽ एकरा कफनो नहि भेटतै, तऽ ताहि एकर भविष्य एहन नहि भऽ जाय, ताहि दुआरे हुनका सबके मनमे रहनि जे साहित्य दिस नहि जाय, पढ़य, इंजीनियर बने, चार्टर्ड अकाउंटेंट बने। ई माय बापके होइ छलै सबक, हमरो पिताजीके रहनि, स्वाभाविक रहनि। ओहि समय बाल बोझ रहै तऽ हमरा ओ फाड़ि देलक तऽ बड़ा दुख भेल रहै, बड़ा खराब लागल रहै। तऽ ई छलै प्रवृत्ति सब समाजमे, लेकिन ई हमरा पिताजीमे रहनि, लेकिन समाजक लोकके नीक लगै, समाजक लोकके नीक लगै जे ओकर गाम खरबिटिया छपि कऽ अबै मिथिला मिहिरमे आर्यावर्तमे, ओहिसँ गामक लोक सबके बड़ा गौरव होइ आ ओकरा तहन चिन्हबऽ नहि पड़ै जे हमर गाम फलाँ ठाँ अइ। ओहिसँ हमरा गामक लोकक संरक्षण भेटऽ लागल। गामक लोक अपन दलान हमरा सुझा दिअ जे अहाँ भरि दिन आबि कऽ पढ़ि सकै छी एतऽ। गामपर पढ़ैमे डर हुए जे फेर किछु लिखब तऽ पिताजी देख लेता। एहि सब तरहक द्वन्द्वमे से ओहिठामक सामाजिक परिवेश रहै। फेर जेना तेना बेसी समय नहि लेब, एकटा चीज हमरा जीवनमे गुंजन जी आओर बड़ा हमरा कहक चाही, एखन आवश्यकता बुझाइए जे कोना मोड़ अबै छै छोट घटना। हम जहन ओतऽ पढ़ैत रही अहाँके तऽ दियोरमे पढ़ैत रही तऽ ओहिठाम किछु राजस्थानी समाज, मारवाड़ी समाजक विद्यार्थी सब छलाह हे, तऽ ओसब अपन अपन फोटो घिचाके स्टूडियोमे सबके सब देखबथिन जे हमर फोटो देख, हमर फोटो देख। तऽ बाल बस हमरो एकटा सेहनता भेल जे हम जे एना फोटो घिचेबतहुँ तऽ अपन फोटो देखैमे एकटा अलग आनन्द होइए बचपनामे। तऽ हम मायके कहलियै जे हमरा काल्हिखन 4 आना पैसा चाही, हमहूँ एक फोटो। ओहि समयमे 4 आनामे पासपोर्टके 3टा कॉपी दै छलै, ई हम कहि रहल छी 68 69के बाद। तऽ माय कहलखिन बाबू, जकरा बाबूजी बिगड़ि गेलखिन मायके ऊपर आ कहलखिन कहियो पढ़बाक छै तऽ पढ़ै लए, आ नहि तऽ हम पाइ ताइ नहि देबै। कोन ई बड़का उत्कीर्णा करक फोटो घिचा दी, एकरा कहियो यदि फोटो घिचबाक एहन सेहनता छै तऽ एहन काज करय जे लोक एकर फोटो घिचै। पिताजीके ई बात तत्काल तऽ बड्ड खराब लागल जे 4 आना पाइ नहि देलथि तऽ केहन ई पिता छथि हमर, लेकिन ओ हमरा जीवनमे टर्निंग पॉइंट भऽ गेल। हमरा बेर बेर दिमागमे आयल जे हमर कोन एहन काज हुए जे लोक हमर फोटो घिचए। तऽ गुंजन जी अहाँके बड़ा हम अपन गौरवके सङ्ग कहि रहल छी, अपन खुशी अहाँके सङ्ग साझी कऽ रहल छी। जखन 2017मे ताल कटोरा स्टूडियोमे एहि दिल्लीएमे राजनाथ सिंह हमरा जहन ओ पाग पहिरबै छथि, सुषमा स्वराज मखानके माला पहिरबै छथि, ओकर बाद अहाँके नीतीश कुमार जी के पहिने चल गेल छलथि ने तऽ ओहो किछु पहिरबितथि हमरा। ओकर बाद हमरा जहन सम्मान भेटैए बाबू साहेब चौधरी सम्मान, आ तकर बाद नीचाँमे देखै छियै 10,000के पब्लिकमे कतेक कैमरा रहै आ कतेक फोटो हमर घिचाइत रहै। तऽ ओहि खुशीमे हमरा आँखिसँ नोर खसि पड़ल रहै। नोर खसि पड़ल एहि दुआरे ओ पिताजीके प्रति, ओ समर्पण पिताजीके प्रति, जे पिता ई बात नहि कहने रहितथि, जँ 4 आना दऽ देने रहितथि तऽ भऽ सकैए ई आइ स्क्रीन हम नहि देखितहुँ। ओ 4 आना जे नहि देलथि से हमरा जीवनके लेल ओकरा मोड़ देलखिन ओ, तऽ आइ हमर लोक फोटो घीच रहल। तकर बाद तऽ प्राप्त भेने हमरा कतेक मित्र सब फोन करै छथि जे भाइ अहाँके देखलहुँ हेँ तऽ अथीमे। फेर अहाँ आर के कॉलेज से पास आउट भऽ के फेर सीए करला कलकत्ता जाइ छी? कलकत्ता जाइ छियै। कलकत्ता में सीए करै छियै? हँ हँ, सीए नहि कऽ पेलियै ने। किया? सीए नहि केलियै, एलियै गेलियै तऽ सीए करै लए ठीके। आ अच्छा आर के कॉलेजमे जे रहियै सेहो हम टॉपर विद्यार्थी रहियै। ओहि समय जतेक हमर संगी रहै तऽ सबके यदि केओ एकोटा सीए करतै तऽ ई जरूर करतै, किया तऽ कॉमर्समे फर्स्ट कए कऽ हमही टा गेल रहियै। आर के कॉलेजमे तऽ बहुत स्कूलके लोक गेलै, केओ साइंसके ग्रेजुएट, केओ साइंसके विद्यार्थी रहै मैट्रिक केने, केओ आर्टके केने रहै, लेकिन कॉमर्समे फर्स्ट कए कऽ हमही गेल रहियै। हालाँकि ओहि समयमे थोड़े बिहारक शिक्षा जे छलै से गड़बड़ छलै हँ, तऽ तैँ हम टॉप नहि केलहुँ। टॉप केलखिन ओहन आदमी जिनका कि कॉमर्सके से ABCD नहि अबैत रहनि। ई एकटा अलग फराक छै, एकटा सार्वजनिक करब उचित नहि हैत, लेकिन हम कहि देलहुँ, हम लिखनेहो छी जे गलत बात भेल छलै। हमरा केओ सपोर्ट केनहार नहि रहै, हम जे चैलेंज करितियै तऽ भऽ सकैए हम टॉप करितहुँ, लेकिन जेना तेना हम पास करै जोकर बढ़िआँ मार्क अनलहुँ। ओहिठामसँ बी कॉम केलहुँ। बी कॉम केलाके बाद जहन कलकत्ता अयलहुँ तऽ कलकत्तामे हमरा पिताजी एहि समयमे हमरा माम सबके कहि देने रहथिन, देखियौ हम तऽ एकरा पढ़बऽ तऽ चाहै छियै, लेकिन एकरा पढ़ेबै आ गाँवसँ मर्यादा करबै से हमरा उपाय नहि यऽ, तऽ ओहि दुआरे अहाँ सब एकरा घटक तकियौ। आ घटकके क्वालिफिकेशन की देलखिन जे कनिया चाहे जेहनो होइ, ससुर कलकत्तामे होइ आ ससुरके रहै लए 2टा चौकी होइ, जाहिमे एकटा हमर बेटाके सुतै एकटा ससुर सुतै। ई हमर माम सबके कहि देलखिन। ओहि समयमे बियाह जे एहिना होइ, माम सबके भेट गेलनि गामेमे, अपने गाँवमे, अपने गाँवमे एहन मुल्ला भेट गेलनि जे कलकत्तामे ट्राममे नौकरी करै छलखिन हमर ससुर, आ संजोगसँ हुनकर एकटा पुत्री छलखिन विवाह करै जोकर, जे हमर पत्नी छथि। ओ बियाह हमर एहिना औने पौनेमे भऽ गेलै, गप्पे हमर बियाह भऽ गेल मामा गाँवमे। तऽ ओ हम ससुर लग चलि गेलहुँ, हमरा पठायल गेल जे आब अहाँ जाउ ससुरके ओहिठाम प्रणाम कए कऽ सब किछु कए कऽ। लेकिन जहन हम विदा भेल रही ओहि समयमे तऽ हमर बाबा हमर जे हमरा बड़ मानैत रहथि भगीरथ बाबू, ओ हमरा कहलनि जे बौआ कलकत्ता जाइ छी तऽ कोशिश करब बंगाली परिवेशमे रहिके, अहाँके यदि साहित्यसँ लगाव यऽ, संस्कृतसँ लगाव यऽ, अपन भाषासँ लगाव यऽ, तऽ ओहि समाजके सङ्गे यदि अहाँ मिलके रहब तऽ ओहिमे प्रौढ़ता आयत, ओकरा ओ माँजि देत। जहन कि हमर बाबा कलकत्ता आयल नहि रहथि, लेकिन अध्ययनके बल पर हुनका अनुभव रहनि जे बंगाली समाजके ई तीनूके प्रति। फेर कलकत्ता में बाबू साहब चौधरी कतऽ भेटै? हँ, तऽ हम एडमिशन तऽ हम भऽ गेल, एडमिशन करवा लेलहुँ ठाकुर एंड कंपनीमे। ओ बाबू साहब चौधरीके कृपा रहनि, हुनका जाकऽ कहलियनि हम, आ हुनकासँ जे भेँट करऽ गेलहुँ तऽ जीवकान्त जीके चिट्ठी सङ्गमे लए लेने रही। जीवकान्त जी चिट्ठी लिखि कऽ देलखिन जे हमर पड़ोसिया छथि, नव हस्ताक्षर छथि, हिनका कतहु अपने यदि कोनो मदद कऽ देबनि तऽ हमर व्यक्तिगत मदद हैत। ओ बाबू साहेब चौधरी अधकट्टी चिट्ठी लऽ के सीधे ठाकुर कंपनीमे पहुँच गेलखिन आ कहलखिन जे ई हमर बेटोसँ पैघ जे कोनो सम्बन्ध होइ छै से ई छथि, हिनकर एडमिशन लियौन। आ हुनका सब कहि देलखिन जे विशेष परिचय यए ई मैथिलीमे लिखै पढ़ै छथि, नवसिखुआ छथि। जाहिठाम जे व्यक्तिके कहलखिन तिनका मैथिलीसँ बड़ स्नेह, रामकृष्ण ठाकुर भागलपुरके। लेकिन ओहि समयमे भागलपुरमे कोनो सम्मेलन रहै जे बाबू साहेब चौधरी गेल छलखिन हेँ, तऽ बुद्धनाथ झा कैरव सबसँ परिचय भेलनि, तऽ ओ सब थोड़ेक मैथिलीके एम्हुरका मैथिली वलाके कने सम्बन्ध कने नीक जकाँ सम्मान देबऽ लगलखिन। अन्तिम समय तक हमरा संगे मैथिलीमे गप केलथि। एडमिशन भऽ गेल, रजिस्ट्रेशन भऽ गेल, कहलनि मोन लए कऽ पढ़ू, चौधरी जीके झाँसामे नहि आयब, बड़ बढ़िआँ करू, लेकिन कैरियर बनत पढ़लाके बाद, सी ए बनलाके बाद। ओ झाँसामे केना आबि गेलियै? झाँसामे एहि दुआरे आबि गेलियै चौधरी, अच्छा परीक्षामे ओ एहन परीक्षा छलै, बी कॉम तक बड़ा बढ़िआँ परीक्षा दियै पास कऽ जइयै, ओ एहन परीक्षा रहै जे पहिले बेर मक्षिका पास फेल कए गेलियै, किया तऽ ओ परीक्षामे बड़ मेहनत मङ्गैत रहै, समय बड़ मङ्गैत रहै। चौधरी जीके रहनि जे एहि प्रूफ जाबि कऽ देख लेबै, मैथिली दर्शनके ई अङ्क आबि गेलै, कने प्रूफ देख लेबै, ऑफिससँ घुरब तऽ कने ई कऽ देबै। फेर कहै जे बजबज जेबाक छै, कचरापाड़ा जेबाक छै, अगिला महीना जे छै से हमसभ माँ बेहट जेबै, कथवार जेबै। ओहि सबमे आब ओ चूँकि हमरा एडमिशन करवा देने रहथि, हुनका हम गार्जियन मानि लेने रहियनि, आ हमरा ई सब काज कहथि, हमरा काज करैमे मोनो लागै। सच बात कहै छी जे हुनकर 100% हुनकर दोष नहि देबनि, हमरा मोनो लागै सब काज करैमे। चूँकि साहित्यसँ जुड़ल रही आ कवि सम्मेलनमे जाइ, कविता पढ़ी, बड़का बड़का कविके सामनेमे कविता पढ़ी तऽ बड़ा अपनाके गौरव बुझबै जे हम बड़का काज कऽ रहल छी। भविष्य हमर की हैत, बियाहो कऽ लेने छी, धियापुता की हैत, से चिन्ता ओहि समयमे नहि करियै हम। तहन चौधरी जी अन्तमे हमरा कहलखिन जे आब अहाँ ओतऽ सी ए नहि हैत, किएक तऽ आब जे छै से देखियौ सी ए अहाँ करबे करब तऽ की करब, बड़ हैत तऽ एकटा गाड़ी हैत, एकटा बाड़ी हैत, सी ए के एहिसँ बेसी की होइ छै, आ बड़ हैत तऽ 2 कोसमे नाम हैत। लेकिन अहाँ जे काज हम कहै छी करै लए, मिथिला मैथिलीके सेवा करू, आ हम कहै हमर धियापुता गुजर कोना हेतै, ताहि जोगर हम अहाँके कतहु लगबा देब जे अहाँके धियापुताके गुजर जोग भए जायत। से बेचारी हम मानै छी जे ओ स्टेटमेंट सही रहै चौधरी जी वला। हँ, ओहि समयमे तऽ नहि हमरा नीक लागल छलै, मजबूरी रहै मानि लेलियनि, लेकिन आइके डेटमे मानै छियै जे हुनकर कहब एकदम सही रहनि। एहि दुआरे सही रहनि जे एकटा लक्ष्मण झा सागर भेलै, कमसँ कम ई तऽ छै अखन तक जे कोनो उचित बातके विरोध कऽ रहल छै, भले ओकरा 20टा दुश्मन भऽ गेल होइ। बाबू साहेब चौधरी जाबत तक जीवित रहलखिन, हुनका जीवितमे जे काज ओ करैत रहलखिन, हुनका मिलाके बाद ओ काज हम आइयो कऽ रहल छी। एकटा बाबू साहेब, दोसर बाबू साहेब अपना नहि, हम ई कहऽ चाहि रहल छी जे अगर अहाँ ओहि टाइममे सी ए भऽ गेल रहितियै, हँ हँ, तऽ ओ सी ए लक्ष्मण झा सागर जे होइतथिन से, हँ हँ, एखन जे लक्ष्मण झा सागर होइत छथिन से, हँ हँ, एहि दुनू के जखन अहाँ अपना स्वयं कंपेरिजन करै छियै तऽ अहाँके की लगैया, एखन वाला ठीक छथिन कि ओ ठीक रहितथिन? हमरा लगैया हम एखन जे छै से ठीक छी। अच्छा। किया तऽ जखने हम सी ए बनि जैतहुँ तऽ हम निश्चित रूपसँ पहिने भ्रष्ट लोक बनितहुँ, किया तऽ हम जनै छियै ओहि विद्यामे जे इंदिरा गांधी कहने छथिन, गुंजन जी अहाँ रिकॉर्ड कऽ लिअ, जे यदि हमरा देशके चार्टर्ड अकाउंटेंट ईमानदारीसँ काज करथि तऽ देशमे कालाधन जमा नहि हैत। देशमे कालाधन जमा करबैके लेल सबसँ सहयोगी लोक चार्टर्ड अकाउंटेंट। माने सीए के प्रोफेशन के अहाँ कहि रहल छियै जो कालाधन के कालाधन जनक के, हाँ, सहयोग, कालाधन के पूंजीपति जे कालाधन जमा करैया ताहिमे बड़का सहयोगी होइ छथिन चार्टर्ड अकाउंटेंट कोनो कंपनी के। फेर ओकर बाद फेर अपने तऽ हमरा तैं कहलहुँ जे हम जे ई रास्ता चुनलहुँ हमरा लेल नीक लागल, जे हमर स्वभाव से मिलै छलै और हमरा मनो से मिलऽ लागल, तऽ हम अपन एहि रास्ता मे लागि गेलहुँ। हम जो एहि पर फेर अबै छी, लेकिन एहि बीच मे एकटा ई कहै छी जे अहाँके जे इमेज एखन मैथिली लिटरेचर में अहाँके जे लोक जनैया से, हालांकि ई शब्द एखन कने नकारात्मक रूप लऽ लेने छै, मुदा एकरा उचित वक्ता कहै छै, अहाँ कोनो बात ठाँइ पर ठाँइ कहै वाला लोक छी, तऽ अहाँ एकटा उचित वक्ता टाइप इमेज रखै छी मैथिली लिटरेचर में। ई शुरुए से ई या एहि बीच में भऽ गेल? नहि, ई हमरा शुरुए से यऽ। एकर प्रो एंड कॉन्स की है अहाँके? एकर प्रोस एंड कॉन्स ई है जे वएह बाबू साहब चौधरी, हुनकर हम से मने नहि मिस कए सकै छी। बाबू साहब चौधरी कहथिन जे अपन समाजमे एकटा एहन रखवार जरूर चाही जकरा देख के जेना जेनाकि अपना सब कोबी खेतमे, भट्टाके खेतमे एकटा टैंक दै छियै, आदमी कारी कऽ दै छियै, मनुष्य जकाँ बना दै छियै, जकरा देख के चिड़िया सब नहि अबै, तऽ एकटा ताहि टाइपक एफिजी जे कहै छियै ओकरा प्रतिमूर्ति, एकटा एहन लोक रहक चाही जकर धाकसँ, जकर भयसँ, जकर डरसँ अनुचित काज लोक करैमे सोचय। ई हुनकर कहब रहनि, आ से जाबत तक अपने ओ जिलखिन ताबत तक ओ काज ओ केलखिन। ऑफ the record नहि, हम ऑन रिकॉर्ड कहि रहल छी कि बाबू साहेब चौधरी कहै छलखिन हेँ कि जाबत तक मिथिलामे हिन्दीके विरोध नहि हैत ताबत तक मैथिली कहियो पनपि नहि सकैए। ई हुनकर बात रहनि। एहि सार्वजनिक रूपसँ चेतना समितिमे से हल्ला तक कऽ देलखिन, हाईलाइट भेलै। प्रतिफल ई भेलै जे बाबू साहेब चौधरीके बाध्य भऽ के चेतना समितिके चेतना सम्मान देबऽ पड़लै 5-7 सालके बाद देबऽ पड़लै। एहि दुआरे जे ओकरा ओ सब एहि चीजके महसूस केलकै जे कहलखिन बात सही, हमहूँ वएह बात आइ कहि रहल छियै, हमहूँ वएह बात आइ कहि रहल छियै, जाहि लए कऽ हमरा भले ही लोक हमरा परोक्षमे निंदा करत जे करत, उचित बात इएह छियै। लेखक के लेल पुरस्कार कते जरूरी मानै छियै अहाँ? लेखक के लेल पुरस्कार हम बुझै छियै लेखक के पुरस्कार एकटा श्रृंगार छियै हुनकर। जेना स्त्रीगणके बियाहसँ पहिने ओकरा ब्यूटी पार्लरमे जाकऽ सजा धजा दै छियै, तऽ तहिना लेखकके जहन कोनो सम्मान या पुरस्कार भेटै छनि तऽ हुनकर ओ श्रृंगार होइ छनि। हम ओहि पुरस्कारके ने हम हुनकर पारिश्रमिक बुझै छियनि, ने रॉयल्टी बुझै छियनि, आ ने कोनो हम प्रतिफल बुझै छियनि। ओ एकटा महज एकटा श्रृंगार छियै। एखन जे पुरस्कार के सिनेरियो छै, जे जते घोल फचक्का होइ छै कोनो अवार्ड में, हँ, हँ, ओकरा कते उचित मानै छियै? ई वा एकदम अनुचित? ई एकदम अनुचित भऽ रहल छै गुंजन जी। से हम सिर्फ मात्र साहित्य अकेडमी टा के नहि कहब, चेतना समिति के कहब, या और जतऽ कोनो जे संस्था छथिन, निजी संस्था, जे अपना मने ककरो सम्मानित कऽ दै छथिन बिना जूरी चुनने, बिना ओकर मूल्यांकन समुचित केने, पाग डोपटा पहिरा देने के सम्मान, हम आजुक डेट में वर्तमान संदर्भ में ओकरा अपमान बुझै छियै। पुरस्कार के अपमान बुझै छियै अखुनका आजुक संदर्भ में। आजुक सन्दर्भमे जे बिना कोनो काज केने, बिना किछु केने धेने जे आदमी सम्मान लऽ लै छथिन आ जिनका देल जाइ छनि, तऽ लेनहार देनहार दोनो हम बुझै छी अपराधी छियनि। लेखक के राजनीति। गुंजन जी, हम ई कहऽ चाहब, एहि सम्मान भेटक चाही कमलेश झा के, जे अपन जीवन के दान कऽ देलकै बेचारा। नौकरी करऽ चाहैत रहथिन तऽ संजीव झा, कमलेश झा के आइ अपना गाँव अंदौली से दरभंगा अबै लए बसक मासूल लए बैसल नहि रहऽ पड़तै। जे रोमांच होइए, सम्मान ओहि व्यक्तिके हेबाक चाही जे नौकरी छोड़ि देलकै, कहलकै हम हमर धियापुता जेना करतै, ब्लेड देतै, किछु करतै, हम मिथिला मैथिली करब। मिथिला संघर्ष समिति खोलि कऽ आवाज बुलंद केलकै, बहुत काज केने छै संजय झा, अहाँके कमलेश झा। ओहि व्यक्तिके सम्मान हेबाक चाही। ओहि व्यक्तिके आइ दरभंगामे सब खिधांस करै छै। लोक एते तक कहि दै छै धियापुताके जे नहि पढ़मे तऽ कमलेश झा बनि जेबै। ई गारि भेलै। राजनीति कते जरूरी मानै छी लेखक के लेल? लेखकके हम चाहै छी जे लेखकके मतलब ई नहि होइ छै लेखक समुचित अपना सीमामे अपनामे बान्हल छेकल लोक नहि रहै। लेखक जे छै से खुट्टा पर बान्हल गाय आओर महींस नहि रहै। हम तऽ कहब जे लेखकके समान रूपसँ लेखनके सङ्ग सङ्ग राजनीतिक हिस्सेदारी सेहो जरूरी छै। आइ दिनकर जी बड़का कवि छलाह है, लेकिन वएह दिनकर जी कहलखिन जखन राजनेता हिलऽ लगै छै तऽ ओकरा सम्हारे वाला लेखक होइ छै। राजनीति जब जब लड़खड़ाती है, हाँ, तो साहित्य उसे साहित्य उसे संभालती है। तऽ ताहि दुआरे साहित्य मे एतेक औकात छै जे राजनीति को सम्हारि सकैया, तऽ साहित्यकार राजनीति किया नहि कऽ सकैया? आइ विरत पासवान विहंगम नीक साहित्य कवि छलथि ओ, लेकिन विरत पासवान विहंगम एकटा नेतो छलाह। अहाँके प्रिय लेखक के सब छै? हमर प्रिय लेखक मे शुरू में कि अखन वर्तमान में कोन संदर्भ में? एखनो एखनक संदर्भ में अहाँके एकटा 40-50 साल के अनुभव में मैथिली 40-50 साल के अनुभव में हम अखन तक हरिमोहन झा से 20 किनको नहीं देखलियै। हम हरिमोहन झा के संपूर्ण साहित्य पढ़ने छी। ओ जे इफेक्ट हमरा शरीर में पड़ल है या मानसिकता में हमरा जे बनल है, ओ इमेज 20 दोसर हमरा अखन तक केओ नहीं भेला। हम नाम किनको नहीं लेब, लेकिन हम ई दाबी के संग कहब जे हमरा 20 केओ नहीं लगला। हरिमोहन झा के सबश्रेष्ठ लगला। हरिमोहन झा सबसे श्रेष्ठ साहित्यकार, हुनका मात्र कथाकारता के रूप में हम कन्फाइन नहीं करबनि। ओ बड़ पैघ साहित्यकार। हमरा सब हरिमोहन झा के ठीक से नहीं चिन्ह सकलहुँ, हमरा एकर कष्ट होइए। और जे केओ हरिमोहन झा के ई कहि के आइ आलोचना करै छथिन जे हरिमोहन झा निर्वंश भऽ गेला एहि दुआरे जो ब्राह्मण मैथिली साहित्यकार के ब्राह्मण सबके ओ से खिज्जी उड़ेलखिन हेँ, मजाक केलखिन अपन कथामे, हुनका सबके हम कहै छियनि जे पानिमे डूबि कऽ मरू। हरिमोहन झा निर्वंश नहि भेला। हरिमोहन झा मिथिलाके जड़िसँ जुड़ल लोक छलाह, साहित्यकार छलथि। जाबत तक मिथिला छै हरिमोहन झाके वंश जीवित छै। ओ निर्वंश वंश जाति पर जे गप होइ छै तऽ साहित्यमे जातिके केना देखै छियै अहाँ? बिल्कुल नहि देखक चाही। आइ कोनो साहित्यमे अहाँ, हमरा तऽ बेसी साहित्यके अनुभव नहि यऽ, अहाँके हमरासँ बेसी बहुत अनुभव है। अहाँ देखैत हेबै जे जे समाज, साहित्य तऽ बादमे अबै छै, समाजमे भेल पहिने, समाजमे सब जातिके लोक रहै छै, लेकिन एकटा एहनो समाज छै जाहिठाम कोनो जातिके चर्चे नहि छै। हमरा बुझने मिथिलेटा एकटा एहन समाज छै, मैथिल समाज, जाहिमे समाजके सङ्गे जाति जुड़ल छै। हम बंगालमे तऽ नहि सुनलियै कोनो जे जातिके सङ्गे बंगाली समाज। हमर सोच अछि जे मिथिला मैथिल समाज हेबाक चाही जाहिमे कोनो जाति नहि होइ। भले ही अपन अपन अहाँ अपन जे करै छी से करू, ओकर हम चर्चा नहि करब, लेकिन मैथिलमे ब्राह्मण समाज अलग, कास्ट समाज अलग, भूमिहार अलग, ई जाबर ई नहि हेबाक चाही। साहित्यमे कमसँ कम नहि हेबाक चाही। हम तऽ एते तक कहब गुंजन जी, एहनो दरिद्रता अपना समाजमे आयल छै अपना साहित्यमे जे एकटा विशेष वर्गक जातिक पत्रिका निकलै छलैए, जेकि गलत छलै, अनुचित छलैए। नाम नहि लेब, अहाँ बुझि गेल हेबै, सब बुझि गेल हेथिन। जाति परमे कोनो पत्रिका नहि हेबाक चाही। जातिके देख कऽ ओकर ओकर सूची नहि बनायल जेबाक चाही जे एहिमे एतेक फल्लाँके छै ने तऽ एहू जातिके हेबाक चाही। साहित्यकारक कोनो जाति नहि होइ छै। साहित्यकारके एकटा जाति होइ छै, ओ साहित्यकार होइ छै। से अपना मैथिलीमे ई एखन के जे परिदृश्य मैथिली साहित्यमे ओकरा केना देखै छियै एहि सब एंगल से जहन देखै हम तऽ एखन एखुनका घिनायल स्थिति देखै छियै हम, एहि दुआरे जे जाहि साहित्यके लोक साहित्यकारे सब ओकरा सङ्गे की कहबै जे दुरंगी नीति करै छथिन, दुनू ठाम गोटी सुतारै तैयार रहै छथिन, मैथिली मंच भेटत तऽ ओहूठाम हम छी, ओहूमे हम सर्वे सर्वा छी। हिंदी मंच भेट गेल तऽ ओहूठाम हमही पहिने छी। तऽ ई जे दुमुहा नीति छै एहिठाम, दुमंगी दुमुहिया लोक, ई साहित्यकार अखनका वर्तमान समयमे ई सबसे बेसी दोष दऽ कऽ रहल है। अहाँ ई मानै छियै जे जे मैथिली के लेखक ओकरा हिंदी में नहि जेबाक चाही? हिंदी में जेबाक चाही, हम ई नहि कहब जेबाक नहि चाही, लेकिन जाबत तक मैथिली के व्यापक परिधि नहि भऽ गेल है मिथिला में ताबत तक विरोध करक चाही। मिथिला ताबत तक हमरा दृष्टिकोण से हिंदी मैथिली के लिखनिहार, मैथिली के साहित्यकार के हिंदी के दिस मुँह नहि तकबाक चाही। मिथिला राज्य पर की सोचै छियै? मिथिला राज्य जे छै आवश्यक छै। एहि दुआरे अहाँ भने कहलियै हँ जे राजनीतिक एकटा अपन पराक्रम छै, राजनीतिक एकटा अपन उत्कर्ष होइ छै। अहाँ अपने मने किछु कऽ लिअ, लेकिन मान्यता राजनीति हैत ने। यदि अपने मने होइतै तहन तऽ अहाँ दरभंगामे झंडा गाड़ि लेतहुँ माछवला, कहितियै हमर राजधानी दरभंगा, हमर मिथिला राज्य, से तऽ हेतै नहि। तऽ शासन से हेतै, कानून अच्छा, से हेतै। ई कॉमन जे बात छै, जेना हमसब कखनो, जेना एखनो गपशप में अहाँ कहलियै राजधानी दरभंगा, राजधानी मधेपुरा किया नहि हेबाक चाही? बिल्कुल। राजधानी सीतामढ़ी किया नहि हेबाक चाही? भागलपुर किया नहि हेबाक चाही? बिल्कुल, एकदम अहाँ एकदम सही बात कहलहुँ हँ। या हम एहि दुआरे ई बात जानि भी कऽ दरभंगा कहलहुँ हँ जे किछु लोक छथिन जे मिथिलाके अखनो कहै छथिन दरभंगा मधुबनी, किछु लोक ओ सबसँ पैघ दुश्मन छथि अपना मैथिल समाजके लेल, साहित्यके लेल, भाषाके लेल, राजनीतिके लेल, सबके लेल। मैथिल एकदम बढ़िआँ कहलियै, मधेपुरामे किया नहि हेतै, सीतामढ़ीमे किया नहि हेतै, सीताजीके जन्म छलनि तऽ भेल। तऽ ई दरभंगा हम जानि कऽ कहलहुँ जे अहाँ हमरा ई प्रश्न करी, तैँ हम कहलहुँ अहाँके प्रश्न हुए एहि परमे, तैँ हम जानि कऽ दरभंगा नाम लेलहुँ हेँ। हम कखनो नहि कहब दरभंगा। भाइ जे जाहिठाम अहाँ एहन तऽ मिडिल पॉइंट, हम तऽ एक बेर कोनो आलेखमे लिखने रहियै, हम तऽ फेसबुक लिखैत रहै छी बराबर, हम तऽ मिडिल पॉइंट कहलियै जे फेसबुक से हम एकटा बात कहि दै छी गुंजन जी, मुँहसँ छीन लै छी बात। हम एक बेर प्रस्ताव देने रहियै जे मिथिलाके राजधानी घोरडिया हेबाक चाही। एहि दुआरे नहि जे हमर गाम नजदीक है, एहि दुआरे मिडिल पॉइंट छियै। और मैथिल महासभा जे महाराज साहब केलखिन 1910 में, से घोरडीमे भेल छै। और मिथिलाके सबसे जे प्रसिद्ध भेल छै शरदचंद्र जग, ओ घोरडीमे भेल छै। नेपाल और भारतके जोड़े, बिहारके जोड़ेके लेल घोरडी ओ पॉइंट छियै। तऽ घोरडियामे भेलासँ सीतामढ़ी वलाके जतबा दूरी, ततबा दूरी सुपौल वलाके, ततबा दूरी सहरसा वलाके, भागलपुर वलाके, मिडिल पॉइंट घोरडियामे बनाउ अहाँ। इहो एकटा बुधियारिये भेलै सर, घोघरडीहो तऽ दरभंगे मधुबनीमे अबैया। हँ, तऽ हमरा कहै मतलब मिडिल अहाँ कहै छी ने, एहि दुआरे दरभंगा वलासँ सीतामढ़ी वलाके दूर भऽ जेतै। आइ आइ मानि लिअ आइ पटना कोना जाइ छै हमरा गामक लोक, या अहाँके ई एतऽ देखियौ ने, ई तऽ भविष्य के बात छै, जे राज्य कुटौना कुटौना के लोक कोना पटना जाइ छै, जे राज्य बनतै तहिया राज्य देखल जेतै। ई बात सोच नहि हेबाक चाही। फेसबुक के गप आयल है तऽ फेसबुक पर आइ काल्हि देखै छियनि अहूँ एज के जे राइटर छथिन सेहो सब, हमरो एज के जे लेखक छथिन सेहो सब, ई फेसबुक एकटा दैनिक क्रिया जकाँ भऽ गेलै। भोरे उठि के जाबे तऽ एकटा पोस्ट नहि करबै ताबे तक लगैत रहै छै किछु अपूर्ण जकाँ। जेना कतेक एकरा अहाँ जरूरी मानै छियै फेसबुक लेखन के? एकरा हम व्यक्तिगत रूप से एकर बिल्कुल विरोध में छी। तहन अहाँ लिखै किया छियै डेली? हम तैं कहलहुँ हँ जे हम अपन गलती स्वीकार कऽ रहल छी। हम स्वीकार, हम लिखै छी तऽ हम ओकरा सही कहबै, ई उचित नहि, ई प्रवृत्ति खराब छै। अगर ई प्रवृत्ति हमरामे तऽ हम खराब छी, हमर ई प्रवृत्ति खराब है तकरो हम कंडेम करै छी। एहि दुआरे जे ओ अहाँके लेखनके प्रवृत्तिके, से एखने अहाँसँ गप केने रही, लेखनके प्रवृत्तिके कुंठित कऽ दै छै, ओहि धारके ओ मुरझा दै छै। जे आंगुरके चहटि लागि जाइ छै फेसबुकके बटन दबेबै मोबाइलके, ओकरा कलम पकड़नाइ बड़ा असहज भऽ जाइ छै। हम अनुभव केलहुँ हँ। हम तखने संकल्प कहि रहल छी और अहाँके चैनलके माध्यमसँ हम कहि रहल छी जे हम 1 जुलाइसँ, तऽ 1 जुलाई 23 से 30 जून 24 तक, 1 साल तक फेसबुकसँ हटि जायब। हमर अपन जे अपूर्ण किछु प्रकाशन अइ, जे काज हम नहि कए रहल छी तकरा हम करब, से हम घोषणा करै छी। हमर कोनो पोस्ट अहाँ नहि देखब। हम घोषणा से मन पड़ल जे हाले में अहाँके एकटा अवार्ड के घोषणा भेल, लेकिन अहाँके अवार्ड पर जे विचार अइ से अइ जे जे कोनो अमुक अवार्ड अहाँके भेटल है ताहि पर अहाँके ओहन विचार नहि अइ जे सामान्य अवार्ड भेटला पर होइ छै। की अहाँ अपन बात पर कायम छी ओहि अवार्ड के विषय में जे कहैत रही अहाँ से? हाँ बिल्कुल, एखनो हम कायम छी। ठीक छै, देखियौ ई अहाँके ककरो अहाँके मनमे आयल जे हम अपन मायके नाम पर मे एकटा कोनो सम्मान घोषणा करी, कोनो एहन विधा पर जकर सम्मान होइ जे विधा विकसित नहि छै, उपविधा विकसित नहि छै, तऽ एहि सिद्धान्तके हम प्रशंसा करै छी, एहि कंसेप्टके, ई अवधारणाके हम प्रशंसा करै छी जे केओ एहन एकटा तऽ भेलै बुच्ची छियै ने, ओ जे बुचिया छै तकर ई संकल्प एलै जे हमरा भाषामे जे विकास, जे विधाके विकास नहि भेल छै ओहि पर मे सम्मान करबै, किएक तऽ ओहि बच्चाके बुझयमे आबि गेल छै कि जाहि विषयमे सम्मान भेटै छै ताहि पर लोक खूब लिखै छै। ई मैथिलीमे अहूँ अनुभव कयल नहि हेबै, बाल बाल पुरस्कारक बाद से मैथिलीमे कतेक किताब आबि गेलै, तऽ तैं ओकर हम सम्मान करै छी। एकरा उलटि कऽ देखै छी कि एना अहाँके लगैया जे बाल पुरस्कार लेबाक लेल लोक बाल लिख रहल छथि बहुत गोटे? बिल्कुल, हम अहाँके उदाहरण नाम, हमर नाम तक खोलि कऽ कहि देब, लेकिन नाम नहि खोलेबाक चाही, लेकिन आइ एहिना भऽ रहल छै। पुरस्कार जीवी लेखन छै, पुरस्कार भेटत तऽ लेखनके वास्ते प्रयास होइ छै, अपने से नहि हुए तऽ अनको से लिखा लै छै, नहि होइ छै तऽ कॉन्ट्रैक्टोमे ठीको से करा लै छै। ई प्रवृत्ति चलि रहल छै। तैं जे बेर बेर दोष दै छियै पाठकके जे मैथिलीमे पाठक नहि छै, तकर इएह कारण छै। की अहाँके ठीके लगैया मैथिलीमे पाठक नहि छै? हमरा बिल्कुल लगैया ठीके नहि छै पाठक। पाठक रहिते मैथिलीमे तऽ आनंद मोहन झाके देखियौ, बेचाराके जतऽ जतऽ फंक्शन होइ छै किताब लए लए कहलनि जे 15,000 टका तऽ मिनिमम खर्च पड़ि जाइया, लेकिन 500 टका नहि कलेक्शन होइया। तऽ मैथिलीमे अगर पाठक नहि छै तऽ हरिमोहन झा के किताब एते केना पॉपुलर छनि? हरिमोहन झा के, हरिमोहन झा के समकालीनतामे ओहि समयमे जे रहै, हम वर्तमान संदर्भमे कोनो पाठक नहि छै, एहि दुआरे पाठक नहि छै जे अखुनका पाठक के मोबाइल भेट गेलै हँ। नहि तऽ मोबाइलो पर पढ़े के अलग अलग तरीका छै, बहुत गोटे ओकरा किताब पढ़े के पलखित नहि छै एखन अखुनका पाठक के, जे हमरा वयस के हुए चाहे अहाँ वयस के हुए, ओकरा मोबाइले टा एखन ओकर जीवन के आधार छै, भोजन वस्त्र के बाद आ नौकरी करिए तऽ तकर बाद। पहिने की रहै जे समय मोबाइल तोबाइल नहि रहै, एते तक कि रेडियो टा खाली रहै सेहो गाँवमे एकटा ककरो, तऽ पाठक पढ़ैके प्रवृत्ति रहै, प्रायः हर गाँवमे एकटा पुस्तकालय होइ आ लोक सब जाकऽ पढ़ै, घरमे लए जाइ पढ़ै। हरमोहन झाके किताब जे चर्चित भेलनि ओहि समयमे इएह स्थिति रहै जे हर घरमे कन्यादान, लोकसब खोजि खोजि अनै, दरभंगासँ, मधुबनीसँ, पटनासँ कन्यादान आबै, शौक होइ, स्त्रीगण सबमे चर्च होइ, तैं हुनकर पाठ्य किताब बढ़लनि। आइके डेटमे यदि हरमोहनो झा जीवितथि आ आइके डेटमे खट्टर काका तरंग ओ लिखतथि तऽ हम कहि सकै छी जे ओहो फ्लॉप भऽ जेतै, किया तऽ आइ पाठक खाली फेसबुक पढ़ै छथिन, पत्रिका तक नहि पढ़ै छथिन। पत्रिका निकालि रहल छी अहाँ सब, मिथिला चैप्टर एतेक पैघ काज कए रहल छी, बड़का यज्ञ कए रहल छी, जे अहाँ सब एक्सपेक्ट केलियै ताहि हिसाबसँ आयल, स्पॉन्सर भेल नहि आयल, उपराग सुनलहुँ। एतेक कष्ट केलाके बाद एतेक अहाँ सब यज्ञ केलहुँ हँ, एतेक होम कए रहल छी अपना जीवनके, आ तपल तपायल एतेक मेहनत अहाँ सब कए रहल छी, अहाँ सब छी, अमरजी सब तऽ देखलहुँ हँ से एतेक उल्लास भेल है जे आइ सी एम झाजीके तऽ हमरा होइए जे मने अखन तक बिहार सरकार किया नहि हुनका पद्मश्रीके लेल रिकमेंड केलकै हँ। हम ई बात बड़ा गंभीर रूप से कहि रहल छी और बड़ा अनुराग के साथ कहि रहल छी कि जे काज अपना समाज के लेल पद्मश्री करा देल जाइ छै, जे कोनो समाज में उल्लेखनीय काज करे, तऽ एहिसँ कोनो बेसी उल्लेखनीय काज होइ छै जे एक संग राजा सलहेश के सिनेमा रिलीज भए रहल छै आ एक संगे जे छै से देखियौ मिथिला मिलन, मिथिला आवाज, मीडिया हाउस, अहाँ 24 घंटा में फटाफट खबरि, एतेक चीज लोकके परसि रहल छथिन, पाइ नहि लगै छै। एहिसँ बेसी आओर उल्लेखनीय काज की हेतै? ते व्यक्तिके लेल बिहार सरकार, मिथिला राज्य, बिहार सरकार किया नहि, हमर मैथिल नेता सब, अभियानी सब, संस्था वाला सब किया नहि बिहार सरकार पर प्रेशर दै छै जे हुनका लेल रिकमेंड कयल जाय पद्मश्री के नाम। और एहन लोक सब पद्मश्री के लेल प्रायोजित खेल खेल रहल छथि जिनकर नाम कहब तऽ घिना देता, ओ लोक निकलऽ नहि देतनि। उचित वक्ता छी, हम नामो कहि सकै छी पूछब तऽ, जे लोक सबके ओ चरियबै छथिन जे हमर नाम अहाँ भेजू, हमर नाम, कोनो काज नहि कयल छै। नवतुरिया सबके केना देखै छियै एखन जे मैथिली? अखुनका नवतुरिया सबमे देखियौ तेज छै। आसाममे तेज मने होइ छै खून, आसामी सब तेज खून के कहै छै, तऽ अखुनका नवतुरियामे तेज छै, मतलब खून तऽ छै आ खून गरम सेहो छै, लेकिन ओहि खूनके उपयोग, खूनक उपयोग की छै? हमर शरीरके जीवित राखै, आओर दोसर उपयोग छै जे कोनो जे शरीरके चाही तकरा खून दिए। तऽ अखुनका नवतुरिया ओहि खूनके अपना देहमे सुखबैए, खोलबैए, लेकिन एकटा कोनो दोसर लोकके यदि प्रयोजन पड़तै ओहि खूनके लेल तऽ ओ डोनर नहि यऽ। अखुनका नवतुरिया, हम एहि बिम्बमे कहलहुँ हेँ, अखुनका नवतुरिया डोनर नहि यऽ अपना खूनके, अपन खूनके अपने देहमे जरबैए, अपने देहमे जे करैए से करैए, नहि करैए। पहिलुका लोक सबके समयमे नवतुरिया लेखक के जे लेखन छै ताहि पर संतुष्टि रखैए अहाँके? नवतुरिया लेखनमे किछु लोक हमरा संतुष्टि दऽ रहल छथि। ई किछु तऽ सब समयमे रहलैए। हँ, किछु जे रहलै ने से बड़ा नीक संतुष्टि दऽ रहल छथि। अधिकांश हमरा बुझैए जे ओ साहित्यमे लौलके रूपमे एला हेँ, आ ओ लौलके रूपमे ततेक धड़फड़ायल छथि ओ जे हुनका होइ छनि जे आइ हम एकटा कविता या गीत किछो लिखलहुँ हेँ या फेसबुक पर, तऽ काल्हिए हमरा किया नहि पुरस्कारके लेल हमर नाम रिकमेंड होइए, ततेक धड़फड़ायल छथिन। ओ हमरा खराब लगैए। ओ हमरा एहि दुआरे खराब लगैए जे देखियौ, महत्व आकांक्षा राखी, कोनो चीजक आकांक्षा तऽ हेबाक चाही, भूखल आदमीके रोटीके आकांक्षा तऽ हेबाक चाही, महत्वाकांक्षा नहि। अहाँ भूखल छी तेँ भरि पेट रसगुल्लाके अहाँ एक्सपेक्ट करै छियै, से नहि हेबाक चाही। मने अहाँ कहि रहल छी जे एखुनका जे युवा अइ से अहाँ पढ़ू, अहाँ पढ़ू, एखन अहाँ युवा छी। लक्ष्मीदास सागर 50 साल जहन लिखलकै तखन जाकर 2017 में पुरस्कार देब शुरू भेलै। पहिल पुरस्कार हमरा वएह दिलीप झा के संस्था मधुबनी वहाँ नोटिस देलक, संज्ञान में देलक, तखन जाकर पुरस्कार भेटल साहित्यकार सम्मान। तऽ हम ओहिठाम सब बहुत लोक रहथि, सबके हम इएह बात कहलियनि जे ई सम्मान जे छियै से ई सम्मान हमरा लेल एहि दुआरे महत्वपूर्ण अछि जे MBBS लोग पढ़ैया 10 साल में डॉक्टर बनि जाइए, 6 साल में इंजीनियर, 3 साल में, 4 साल में, वकालतो 3-4 साल में, लेकिन साहित्यकार के कोर्स के लेल 50 साल तपस्या करऽ पड़लै है तखन ओकरा एहि फल भेटलै है। ई हम कहने रहियनि मंच से। जी, तऽ तऽ से बात छै, ई धैर्य बात के ई अभाव बात कने। एहि दुआरे हम नवतुरिया के विशेष रूप से कहबनि जे अहाँ फल के लेल कामना नहि करियौ। अभी गुंजन जी अहाँके ओपन कहि रहल छी, यदि हमरा ई रहितै जे हमरो पुरस्कार भेटय आ किताबे लिखलासँ पुरस्कार होइ छै तऽ बाबू साहेब चौधरी हमरा अपन प्रेसके सुझा देने रहथि, हमरा कहि दे अहाँ किया नहि किछु निकालि दै छी, हम सोचबे नहि करियै पुरस्कारके लेल। अंतमे की कहऽ चाहबै अहाँ? अंतमे हम इएह कहऽ चाहबै जे मैथिली भाषाके बचाउ। हम के एना के लगैया अहाँके जे मैथिली भाषा मरि रहल? मैथिली एहि दुआरे मरि रहल है, हम देखियौ बीच बीचमे गाँव जाइत अबैत रहै छी या प्रवासोमे जे छै से मैथिल समाजसँ मिलैत रहै छी, हम मैथिलसँ भेँट करै छी, मैथिली नहि भेटैया, एकर बड़ा कचोट होइया। आओर तेँ हमरा डर होइया जे मैथिल जे छै से खतम नहि भऽ जाय, मैथिली नहि खतम भऽ जाय, किएक तऽ मैथिल जहन नहि रहतै, मैथिल सब नहि आब भेटैया। हम तऽ उल्टा कहऽ चाहै छलहुँ जे मैथिल सब आब नहि भेट रहल है, हमर मैथिल आब से मने अपसंस्कृतिमे आबि गेल है, दोसर जातिमे चल गेल है। मध्य प्रदेशमे, छत्तीसगढ़मे अहाँ जाउ, रायगढ़ रायपुरमे जाउ, असममे जाउ, बम्बईमे जाउ, बहुत मैथिल भाषा बिसरि गेलै, मैथिल नहि भेलै, ओ दोसर भाषा दोसर जातिमे भऽ गेलै। ओ मालदामे अहाँके लाखो मैथिल छै जे ओ कहै छै जे हम मिथिलासँ आयल छी, लेकिन ओ बंगाली भऽ गेल छै। जखने भाषा बदलतै ओकर संस्कार बदलतै, ओकर जाति बदलि जेतै, ओ बंगाली भऽ गेलै। एहि सभक कचोट होइया। आइ मिथिलामे जतबो लोक बचल छै आ जतबो मैथिली बचल है, ओहि वर्णक लेल बचल है जे वर्णके लेल सी एम झा जी एते बड़का रिस्क लए कऽ सलहेश फिल्मके निर्माण कऽ रहल छथि। हम सी एम झा जीके एहि मंचके माध्यमसँ, एहि चैनलके माध्यमसँ बहुत बहुत सलाम करै छियनि आओर बधाई दै छियनि जे अहाँ मिथिलाके पुत्र, अहाँ एकटा बड़का संदेश दऽ रहल छियै जे ओहि वर्गके, ओहि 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 समाजके जकरा हम अहाँ सो कॉल तथाकथित बड़का लोक कहै छियै, छोटका लोक, से छोटका लोकके महान करैके लेल एकटा बड़का क्रांति छियै। ई सी एम झा जीके ई जे छनि सिनेमावला सलहेशके प्रस्तुति, ई बहुत पैघ एकटा सन्देश छियै। अहाँ देख लेबै एकर बड्ड नीक परिणाम हेतै। बहुत बहुत धन्यवाद सर अहाँके, अपन समय देलियै हमरा ताहि लेल। बहुत धन्यवाद अहूँ सबके एते काल हमरा सबके देखलहुँ। केहन लागल ई एपिसोड, ई गपशप, से नीचा कमेंट बॉक्स में लिख के पठाबी। जँ एखन तक एहि चैनल के सब्सक्राइब नहि केने छी, हालांकि कऽ लेने हैब आब हमरा एना लगैया तऽ, लेकिन तैयो जँ नहि केने छी तऽ चैनल के सब्सक्राइब करी, एहि वीडियो के शेयर करी, अपन हित मित के पठाबी। कखनो काल मौका लागत मिथिलाचैप्टर.in पर सेहो विजिट करी, देश दुनिया के खबर सब ओतऽ अपने के भेटत। अगिला एपिसोड में अपन अगिला अतिथि संगे फेर भेंट होइत अछि। नमस्कार, धन्यवाद।